हे भगवान, आइ नया साल है आ नया साल के दिन में सबके घर में रंग बिरंग के चीज बनल हेतै आ हमरा घर में की बनतै नहि बनतै कोनो पता नहि चलैया। मैं मैं गई सुनलाल। हाँ। आबि गेली बेटा? एलियो तऽ, लेकिन सामान झोला खाली हो। खाली छौ? हाँ। तो राशन के सामान सब नहीं लौलिए? लाछन दोकान वाला की कहलकै, चाहे उधारी तुधारी नहीं देबो, जो भागले कि नहीं भागले। एक तऽ पहिले छै तोहर माय एते ने उधारी लाछन लऽ लेने हो कि और आइ के दिन में हम तोरा उधारी लाछन देबो, आइ के दिन में और नहीं देबो, आइ नया साल है। नहीं देलक, घुमा देलक। हे भगवान, अब हम की करबै? कहलकै कि पाइ लऽ के आ तब देबो तोरा। पाइ लऽ कऽ? अरे हमरा पास तो पैसा छैहे नहीं, तो कहाँ से दियो पैसा, कहाँ से राशन लेबी? और अगर राशन नहीं लेबी तो नया साल के दिन में भूखले रहबी। आगे में आगे आइ नया चाले, लोग सबके घर में देखै छियै रंग बिरंग के चीज सब बनै छै, आ अपना सब केना भूखले रहबै गे? आँय, किछु ने किछु तऽ करऽ पड़तै जरूर। आँय, नहि खाना पीना बनेबी तऽ केना हम भूखले रहियै भरि दिन? अरे बाबू, हमरा तऽ खुद नहीं समझ में आबै हम की करू नहीं करू। आँय हाय, केकरा घर में नीक निकुत नहीं होते बनल, के नहीं आय सब नीक निकुत बना कऽ खैते, लेकिन हमरा घर में दाइलो भात पे आफत है। कहाँ से की करू, हमरा अपने कुछ नहीं फुराया, कहाँ से तोरा की बना कऽ हम खियाबियो? आँय, की करू नहीं करू, कुछो नहीं समझ में आवे हमरा। माय गे, एगो काज कर बे। कथी? अपना सब नानी गाँव चल बे, ओतऽ मामी छै, नाना छै, सब गोटा छै ओते, एहि बेलका नया साल मना लेब नानिये गाँवमे। आ मामी तऽ रंग बिरंग के चीज सब बनेनिये हेतै, ओते खायब पियब दुनू मायधिन आ तकर बाद साँझ तक चलि आयब। नानी गाँव? हँ। ठीक छै बेटा, तू अगर कहै छी तऽ चल तोरे नानी गाँव चल। आ मामा और मामी सब सब गोटे मदद करतो, सब गोटे मदद करतो। और वहिना भी आ बेटी के अगर सासुर में दुख होइ छै ना तो ओकरा हर हमेशा नैहरे याद अबै छै, कियाकि ओकर सहारा नैहरे रहै छै और कतौ नहि। ताहि दुआरे हम नहि चाहै छी कि नया साल के दिन में तू भूखले रह। चल तोहर नानिया गाँव चलै छी, ओते हमर बेटा नीक निकुत खेती मामी बना के रखने होते और ओते नया साल मनेते के। हाँ, चल चल, ओते मामी के कहबै एगो मुर्गा निन्ने आब खरीद के आब ले काटि के खायब नानी गाँव में। हाँ, चल चल ना। चल, आ रुको, लगा दै छी घर। चल चल चल। नया साल के दिन छै आ पुतहु के कहने छलू खीर आ पूरी बनबै लए, आ से नहि कतौ चलि गेल हन, आ से नहि के अखन तक नहि देख रहल छी। देखै छियै की सब बनेलक हन से, अपने तऽ बना बना के रंग बिरंग के खाइए, हम कहलहुँ अनहेलू आ से नहि बनबैए। अरे तोरी के तेहन बनेलिया अंडा से नहि के, हम छी वैष्णो आ से अंडा बना के खेलक हन और अपन छोड़ि के अपन निकलल यऽ, अखन तक नहि पता यऽ कतौ चलि गेल पुतहुआ, आ से नहि के अपने खाइ तऽ अंडा खाइए, हमरा वैष्णो छी आ से कोने छी से नहि बैठे ये अगना में कतौ उड़म मारैया से नहि के। हो नया साल एलै मन हर्षित भेलै, हो नया साल एलै मन हर्षित भेलै, खेबै हमहूँ मुर्गा चावल मनेबै हमहूँ हैप्पी न्यू ईयर, खेबै हमहूँ मुर्गा चावल मनेबै हमहूँ हैप्पी न्यू ईयर। अरे बाप रे, अहाँ मुर्गा चावल खाओ, हम किछु नहि खाउ ना। हमरा तऽ मना कैली हन जे नहि खाइ ला। कथी हमरा लए हमरा बनेली? जे जे मन होतै से से खेबै। राति में बनेने छलियै अंडा चावल, एहि बेर बनेबै मुर्गा चावल। हाँ हाँ, हम कहने छलहुँ अहाँके तस्मरा पूरी बनबै लए तऽ नहि बनेलियै। गे दाइ गे दाइ, हम नया साल में तस्मा या पूरी खा जाओ, तस्मा पूरी तऽ आन अनदिना ने लोक बना के खाइ हम छै। तऽ वैष्णो छी ने, हम ई सब थोड़े खाइ छी। वैष्णो हैं तऽ हम हटाउ, ठीक हटाउ। देखी तऽ देखते केना एकरा करै छै। वैष्णो आदमी के अहाँ घिरना मानै छियै की? हैं सौंसे गाथी के दैया। तो हम कहला माला धारी कंठी धारी बन जाओ। हम तो खाता पीता घर के छी। रात में अंडा भात बनेले, फिर मुर्गा भात बना, आ रात में तो 4 किलो खस्सी के मीट लेबै आ बना के खेबै, जे मन के से बना के हम खेबै। छक छक हम ककरो डर से हम नहि भुखले छियै। रहू। भूख हम नहि भुखले रहै, रहू। सुतले रहै, पैसा ना कल हमर घर ला कमा के भेजै छै तऽ हमरा जे जे मन होतै से सब खबै पीबै। किया तऽ साल भर पर एके दिन नहि असल होइ छै, 10 दिन नहि होइ छै। आ केकरो जरे के छै तऽ जरे तरफ, हमरा नहि जरे तऽ केकरो जरे से मरे से। हाँ हाँ, अहाँ के किया ने पुरात? अहाँ के पेट तऽ भरैया, हमर खाली होके हम चिल्लाइत रहियै ना। दूसरे के मन है तऽ खा लेते में से 2 पीस निकाल के, हम कोनो मना करे जबै? राम राम, हम ई कहै सब छै, खाइ और छी। के पर जोगी तऽ कथी दिन जट्टा से कहाँ दिन होइ छै। हमरा के या खाइ ले, हम छी वैष्णो आ तब हमरा के जी खाइ ले। ओए, इएह सुनै चीज छै तऽ जाके कहू मठ मंदिर पर जाके मरब मरब। देखा, बाप रे बाप, एहन ने पुतहु देखलू हन पूरा गाँव में। नया साल के दिन में हर हर खटखट करैया। कोनो चीज नीक नीक लेबै ते बुढ़वा के मिर्गी आ जाइ छै, मिर्गी। हम बना के खायब ना? आ किया नहि खायब? हमर घर ला कमा के पैसा भेजे तऽ हम नहि खेबै तऽ ई बुढ़वा के देबै खाय ला? पुलाव छानि देबै, पुआ पका देबै, पेट कछबी वाला बुढ़ा नहीं तन। हम तऽ रात खन अंडा बन मंगेबे केलियै आ बनेबे केलियै। अभी अंडा खेबै आ तब जाके मुर्गा के काटि के बढ़िया से आ नीक से नीमक मसाला प्याज लहसुन सब ये कथी कूटि के आ डाल के निमन से बनाबे आ पुलाव बना लेबै, आराम से बैठ के खबै। अय्या गे मैं गे, अय्या गे नाना आता छुतल है गे, देखी गे। बाबू तो नाना गोर लगे छै बाबू। नीके रह, नीके रह। गोर लगे छै नाना। नीके रह बुआ। बाबू तू ओतऽ सुतल छ? एते ठंडा हवा बहै छै हौ, ठंडी में ओतऽ सुतल छ से किया? हा की कहियो पुतहुआ, हमरा घर से निकालि देलक। घर से निकालि देलक? ओ किया घर से निकाल देलकै नाना? ओकरा कहलियै कनि खाना बनबै ले तसमे आ पूरी, आ ओ अपने बनेलकै अंडा भात। हाँ। फेर मुर्गा आनि लेलकै। बुझ, आइ नया साल के दिन छलै, सब कुछ नीक नीक बनेते, अपनो खैते, तोरो दीत, आ तही में नहीं देलकै तोरा। अपने खाइ हाव, तोरा नहीं देलकै हाव। यहाँ पर ठोटिया के हमरा घर से निकालि के भागै लगल। किया गे? ओ नहीं तो नाना बेचना भइल गे। हाँ। आ मामी केहन छलै? अपने जेना अंडा मंगा के खेलकै, जेना मुर्गा बना के खाए है, तेना नानो ला ले खीर पूरी बना देते ताकि नाना खैते नया साल के दिन में। से हा तऽ आइ हौ, एकटा ससुर आ एकटा पुतोहु, आ ताहि दुनू में तऽ लफड़ा होइ है। आँय, एकेटा तू भारी लागि गेल हौ ओकरा, अकेले छह तऽ भगवत ननैद दियोर नहीं के, नहीं तऽ और तऽ की ने की कहते ओ। आ किया मामा नहीं एला नाना हो? बाहर में छै बुआ। छुआइते ना कहले है मामी। मामे तोहर की करतो? मामा तो अपन बहुए के बात करे हो ना, मामा की करतो? आँय बाबू, लेकिन आता तो ठंडा है, एते ज्यादा हवा चल की रहल है। करिए, घर में सुतैये नहीं दिया तो की करिए? ત્યાં तो आबि के अपन गाछ लग। बुझो नया साल के दिन छलै, खैने पीने अपना घर में पड़ रहलै तऽ आ से बाहर में तऽ ठंडा में मरि रहल छा। आँय, केहन केहन लोक भऽ जाइ है कोई कोई, से कुछ समझ में नहीं आबैया। कनिको दया धर्म नाम के चीज नहीं छै ओकरा अंदर। आँय बाबू, तू कनिको घबरा नहीं, तू ओतै रह, कनि हम भौजी से बतिया कऽ अबै छी। ठीक छै। देखै छी ओ कथी कहै छी। अते रह तू, चल तऽ बेटा। चल। देखै छी मामी की करे, केहन भऽ गेलै। चल, गे भैया के दैया, एगो ससुर है, कत धरते कत उसारते, कोनो ठीक नहि, से केना बाहर कहि देने है। मामी जी ए। ई अंडा के परसि के धऽ दै छै। ए मामी। मुर्गा के बढ़िया से भुजबै आ तब खेबै मुर्गा चावल। मामी गोर लगै छी। हाँ, खूब खुशी रहू। गोर लगै छी भौजी। खूब खुशी रहू। आइए पबनियो तिहार के दिन में अहाँ के घरे मोन नहीं लगे? अहाँ सबके बिघी लेकन बौआइत रहै छियै आँय? गेताइ गेताइ। हमरा सबके देख, बाप ने लेलिए मुर्गा, लेलिए खरीद के, अंडा बनेलिए ये आ खोबे कचैर कचैर के। हम सब नहीं कतौ जाइ छी। कैला जाब? अपना घर में को धक्का खोते कि गाँव में गाँव में बौआत है। हम सब नहीं जाइ छी कहमे कोन जगह। भौजी, ई नैहर हेतै कि हमर घर नहि भेलै? आइए जे अहाँ एना बजै छियै। अरे कुमार बार रहै छी तब ने घर रहै छै। हम इएह सोचि कऽ नहि जाइ छी नैहरामे कि जान तऽ की कहतै से। देख, कुमार बार रहै छै तऽ लोक नैहरामे रहै छै, शादी शुदा कऽ कहीं नैहरामे गेलै छिछियाइ ला। आ ओ पबनी तिहारके दिनमे हम नहि जायब अपना नैहरा कहियो, हमरा बड़ा लाज लगैए जायमे। आ मगर केकरो केकरो देखै छियै मुँह उठा कऽ दौड़ल चलत नैहरामे कोनो पबनी तिहार रहै है अहाँ तऽ। केकरो कहै छी कि हमरा कहै छियै? गेदाय गेदाय, केहन बात बोलै छी ये फोफी! हम अहाँके किया कहब? अरे जे दुनिया में देखै छी से कहै छियै। हम हम नहीं छी केकरो कहला कोन जरूरत है आय हम्म। बरसती सावित्री जब बनै छी बड़ दूध के धोल जब बनै छी तऽ जेकरा घर में छी ओकरे किया घर से बाहर निकालने छियै गेदा गेदा हम केकरो घर में छियै केकरो भाड़ा पर लेके रूम में छै से अपना साय के घर में छियै हमर साय बियाह कऽ के जे लायल है ताहि घर में दाहो रानी बन के रहै छै दोसरा के घर में नहि जे कोई अते कहला आ कोई कथी मुख्यमंत्री जात हमरा कहला कोई केहन जात हमरा कहला अपना घर में रहै छै केकरो बाप के घर में नहि रहै छै जे कोई हमरा कुछो कहतै आ जे कहतै तकरा जवान के राख लगा के घींच लेबी हम या चुप कनी जवान संभाल के बात करू अहाँ साई के आड़ि देली जमीन जथा नहीं है घर द्वार बनेला अहाँ के साई के नहीं है हमर बाप के या आ तकरा यहाँ से घर से निकल के बाहर धो देने या ओ त अहाँके मतलब की है आइ नया साल है त हम मीट मछली बना के नहीं खाओ मुर्गा अंडा बना अरे के जे नहीं मन खाओ से मुंह में कछबी करू लेकिन हमरा बाप के त घर छै ना त अहाँके बाप के कैला कछबी धरैया से कहैया कि खीर बनाबे ला कचौड़ी हमरा नहीं खाए के मन अहाँ के मुंह में कछबी धरे अहाँ के अहाँ के पेट में बीमारी धरे त हम मुर्गा बना के खेबै अंडा बना के खेबै आ हमर बाप के शौक नहीं बस बसना बेला छै त ओ की खीर पूरी नहीं खेतै ये आँय? बड़ा अहाँके माया लगैया ना तऽ अपना बाप के लेने जाओ अपना घरे आ ओतै बना बना के खीर पूरी कचौड़ी पुलाव मिठाई रसगुल्ला पेड़ा पंतोबा मंगा के खियाबै है चुप हाँ? चुप कोई बात बल्ला बल्ला बल बाजलू कोनो बात नहीं कोनो बात नहीं भौजी जते कहे के कहलिए अरे हम तो आयल छली कि नया साल के दिन से जाइ छी नैहरा में सब गोटा हिल मिल के बनाब खाय पियब आ रहब खुशी से नया साल के दिन खुशी से बीते लेकिन अहाँ के तेवर देख के त ना छी मोने हमर टूट गेल और बात रहले हमर बाबू के कहै छी लऽ जाला ना ठीक है कोई बात नहीं लऽ जेबे बाबू तू हमरे घरे चल आ हमरे साथे रहिए तोहर दवाई बीरो खाना खोराकी जे भी होता सबटा हम करबै और ओतै रह क ई सारा जमीन जथा केकरो हाथे बेच ले के छै कोनो ग्राहक देख लेबै नीक आ ई सारा जमीन जथा बेच ले के छै सही बात जब तोहर बेटे पुतोह ने जमीन जथा करे के की होतै कोनो फायदे नहि हैत हमरा हाँ ताय गे ताय ई बुढ़बा जे बेटी यहाँ चलि जेतै तऽ पूरा जथा जमीन तऽ एकर बेटी बेच देतै फेर हम की करब मुर्गा मछली कहाँ से खायब अब तऽ हम रोड पर जाले भिखारी बन जाए ऐसे बढ़िया हम अपन रंगत बदलै छी बदलै छी चलो बाबू चलै छियै चला ना ना चला फफी जान कहाँ जेबै मुर्गा लायल छै सब कोई बना उना के खा लै छी ओइसे बाबूजी कतऽ जेतै आँ? अहाँके घरमे तऽ एको पैसा कौड़ी है ने आ बाबूजी के अरे खिलेबै कोई कहाँ बात से? नहीं नहियो है ना तैयो हम बना के बाबू के खिया देबै तैयो बाबू के देखभाल कर लेबै हां बुढ़ बाप हमरा भारी नहीं लाग जेतै अरे भारी लगे है यहाँ के हमरा अहूँ के नैहर में ना यहाँ हमरा करे किया भारी लगतै नहि हम नहि रहब कनिया चल सुना हम पूरी कचौड़ी बनाबै मुर्गा मछली जा गिलगित जका हाँ, जे तऽ रंग नुक बदलि लै छी ओते रंग नहीं बदलू हमरा लग में नहीं बदलू हाँ। अहाँ के नहीं हवे से अहाँ के बाप मदर के साथ यही नहीं करे है ना तै तो हमरा बाप के अथी सताबै छियै से बात नहि छै हमरा से गलती भए गेलै बाबूजी बाबूजी कहै छै कि हमरा से गलती हो गेलै चलत ना हम हिनका लग जे खाना कहथुन से बनबै आ मुर्गा मछली हम छोड़ि देबै हमहूँ बाबाजी बनि जेबै आब नहि कुछो खेबै हम अहाँ ये जाउ खाइ लए मुर्गा अंडा खायब खूब नहि बाबूजी हमरा माफ कऽ देथुन कते माफ कर दू जे केलियै से जे कान पकड़ै छियै आब देखी ने मागे देखी ने मामी के केना गिलगित जका रंग बदलि देलकै। तुरंते रंग रूप बदलल लगे तुरंते रंग रूप बदलल लगे आँय? कहली ए, दाइ आ चलू मुर्गा चावल बनबै छी आ आ बौआ यहाँ सब कोइ हिल मिल के खायब आ बाबू ला खीर कचौड़ी देखू भौजी जेहने नैहर में अहाँ के ओ माय बाप छल ना शादी भेला के बाद सासुर में अहाँ खातिर इएह माता पिता यऽ अपन माता पिता के समान यऽ और ओकरा जे अते कल्पेबै तऽ कहाँ भऽ के रहबै आँय से तऽ अहाँ सही बाल बच्चा लोग के किया रहे है ताकि बुढ़ापा के सहारा बने आ से यहाँ एहन ठंडी में निकल के छी गाछ तर में धो देने की बीते हुनका पर आँय से सोचलिए कनिको मामी मुरी डोलाबै आब जे केलहुँ से केलहुँ आइ ताली के बाद हमरा नाना के कोनो तरह के दुख नहि देबै बुझलियै कि नहि और अगर देबै तऽ हमर बाबू के बेटी अभी जिंदा छियै बुझली ना राखि लेबै हम मैं छो ना मामी हमरा बुझाइ छुदैल गेलै मामी काल के मुर्गा भात बनेते अब सब गोटा हिल मिल के आते नया चाल बनेबै हाँ। हैप्पी न्यू ईयर ए, मुर्गा भात के हेबै नया चाल मनेबै मुर्गा भात के हेबै नया चाल मनेबै ए, चल मामी देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब अरे एहन एहन मौगी होय है अपना गांव घर में आय देखियो तो अपने जे नीक नुकुत बना के खेते तऽ कथी बूढ़ वृद्धा के छोड़ देतै आय अरे सास ससुर जे होय माता पिता के समान होय आ ओकरा जेना कल्पित तऽ कतऽ भऽ के रहतै और ओहना नया साल के दिन चले हन अगर बेसनो बैरागी सास ससुर है तो ओकरा ला शाकाहारी बना दियो और अपने मीट मछली खाइ छै तऽ जे मन है सेहा बना लिअ लेकिन नहि अपने रंग बिरंग के खेतै आ बूढ़ सूढ़ के छोड़ देतै घर से बाहर निकाल देतै एना कखनो नहि करऽ के चाही जे गलती हमर भौजी केला ओ गलती कखनो नहि करब और नया साल अपन पूरा परिवार के साथ धूमधाम से मनायब।